नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। आइ हम मिथिलांचल के बहुत ही फेमस सबके मनपसंद बैगन आलू अदौरी के सब्जी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में सेहो शेयर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। एतऽ हम आधा किलो बैगनके लऽ लेने छी काटि कऽ। एहिके पहिलेसँ हम पानिमे धो लेलियै। दुईटा मीडियम साइज के प्याज लऽ लेने छी काटि कऽ, साथे एकटा टमाटर आ कनिक हम हरियर मिरचाई सेहो एतऽ काटि कऽ तैयार कऽ लेने छी। साथे हम दुईटा आलू सेहो काटि लेने छी छोट छोट टुकड़ा में। सबसे पहिले एतऽ हम एकटा लोहिया में सरसों के तेल धऽ लेलहुँ हँ। तेल कनि गरम भेला के बाद एहिमे हम राखि लै छी अदौरी। एहिके हम हल्का गोल्डन ब्राउन होबऽ तक भूजि लेब। एहिठाम हमर अदौरी भुजा गेल छै, देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेल। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलियै। फोरन में एहिठाम हम एकटा तेजपात राखि लेलियै, साथे आधा चम्मच पाँच फोरन। पाँच फोरन के सटाइ तऽ जीर भी राखि सकै छी, लेकिन पाँच फोरन में बेसी टेस्टी बनै छै, ताहि दुआरे हम पाँच फोरन ही यूज केलियै। फोरन के हल्का कलर चेंज भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ प्याज। एहिके हम चलैबते 2 मिनट के लेल भूजि लेब। प्याज के भूजैत 2 मिनट जते भऽ गेल छै, देख सकै छी एकर कलर चेंज भऽ चुकल छै। आब एहिमे हम राखि लेलियै टमाटर और मिरचाई जे हम काटि कऽ रखने छलहुँ हँ। 1 चम्मच राखि लेलियै लहसुन के पेस्ट। एहिके हल्का चला कऽ भूजि लै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै आलू। आलू के सेहो 2 मिनट के लेल एतऽ कनिक भूजि लेब। एना कऽ आलू के 2-3 मिनट जते भूजि लेला के बाद एहिमे हम राखि लेब बैगन। एना कऽ कऽ आलू के भूजला के बाद बैगन रखला से सब्जी बेसी टेस्टी बनै छै। 1 चम्मच राखि लेलियै नून, साथे 1 चम्मच हल्दी। आब एहिके एक बेर नीक जकाँ से चला देब। एना कऽ शुरुए में तरकारी में नून राखि लेला से बैगन नीक जकाँ से गलि जाइ छै आ सब्जी टेस्टी बनै छै। ताहि दुआरे तऽ हम शुरुए में नून राखि लेलियै आ ताहिके बाद झाँपि कऽ छोड़ि देब 5 मिनट के लेल। एम्हर हम जे अदौरी भूजि कऽ रखने छलहुँ हँ एहिके राखि लै छी गरम पानि में। एहिके झाँपि कऽ छोड़ि देब जब तक तरकारी भुजेतै ताबे तक। एना कऽ अदौरी के गरम पानि में झाँपि कऽ राखि देलासँ तरकारी में नीक जकाँ से गलै छै, कठुआइ नहि छै। एम्हर बैगन के 5 से 7 मिनट तक भुजला के बाद एहिमे हम राखि लेलियै 1 चम्मच मिर्ची पाउडर आ 1 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ अदौरी पानि सहित जे झाँपि कऽ रखने छलियै। आब एहिके हम चला देब नीक जकाँ सँ। ताहिके बाद झाँपि कऽ हम 10 मिनट के लेल एहिके भूजि लेब मीडियम फ्लेम पर। एतऽ हम ई सब्जी के झाँपि कऽ 10 मिनट के लेल पका लेलियै। ताहिके बाद एहिके हम चेक कऽ लै छी। देख सकै छी तऽ आलू नीक जकाँ सँ सिद्ध भऽ चुकल छै, अदौरी सेहो एतऽ सिद्ध भऽ गेल छै। एहिठाम हम 2-4 टा आलू के एना कऽ फोड़ि कऽ तरकारी में मिक्स कऽ लै छी। एना कऽ कऽ ग्रेवी कनि गाढ़ा और नीक बनै छै ताहि दुआरे। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ पानि आधा गिलास जते, साथे आधा चम्मच गरम मसाला। गरम मसाला रखला के बाद एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ कऽ हम 3 से 4 मिनट के लेल आरो पका लै छी सब्जी के झाँपि कऽ। सब्जी के एतऽ झाँपि कऽ पकबैत 3 से 4 मिनट जते भऽ चुकल छै। आब एहिके हम चेक कऽ लै छी। अदौरी के देख सकै छी नीक जकाँ से सिद्ध भऽ चुकल छै। आब एहिठाम हम गैस ऑफ कऽ देब। एतऽ तरकारी बनि गेल छै। 10 मिनट छोड़ला के बाद एहि तरकारी के निकालि कऽ हम राखि लै छी एकटा बाटी में। 10 मिनट के बाद ई हल्का आरो ड्राई भऽ चुकल छै, देख सकै छी। एना कऽ ई बैगन आलू अदौरी के सब्जी बहुत ही टेस्टी बनै छै आ मिथिलांचल के हरेक भोज भात में ई बैगन आलू अदौरी के सब्जी विशेष रूप से बनायल जाइ छै आ ई बहुत टेस्टी होइ छै खाय में। यदि बैगन आलू अदौरी के सब्जी के रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ हमर चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करब आ अपन साथी सब में सेहो ई रेसिपी के शेयर करब। साथ ही कोनो किसिम के सलाह सुझाव हैत तऽ या तऽ कोनो रेसिपी दोसर देखऽ चाहै छी दोसर चीज के तऽ कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।